बाह के मुखिया जी, की फायदा, की फायदा 5 बीघा खेत बेच कऽ चुनाव लड़ला सँ? खेतो बिका गेल आ चुनावो हारि गेलहुँ, से केना यै? अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। सब गोटे ध्यान देबै कनि रघुनी डेहट वाला चुनाव काउंटिंग जे भऽ रहल अछि ओहिमे मुखिया श्री मसोमात ठाकुर नट्टिन देवी के मुकाबले 21 वोट सँ आगू चलि रहल छथि, बुझियौ जीते गेल छथि। रे मसोमात ठाकुर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगा मतलब जीत चुका भाई, जीत चुका। जिंदाबाद जिंदाबाद। मुखिया जी यौ मुखिया जी, काली बाबू दुकान से तबे भांग के और रामचोन्हा दुकान से जे छै से मिठाई के ऑर्डर दऽ दै छियै जीत के खुशी में। दूर बुर कहाँ के रे, पहिने फाइनल रिजल्ट तऽ आबऽ दही ने। पछिलो बेर तू ही मतलब सार के 1 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ देने रही ने, जहन कि हम मात्र 3 वोट से आगू रही, तहने जाके 1 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ देने रहे पछिला बेर। गलती भऽ गेल रहे पछिला बेर हमरा से मुखिया जी। पछिला बेर 51 वोट से चुनाव हारला के बादो तोरा चक्कर में 1 क्विंटल मिठाई के पाई देबऽ पड़ल रहे। गलती भऽ गेल रहे यौ मुखिया जी हमरा से पछिला बेर। ओहि महा गलती के लेल अहाँ से हम 151 बेर अहाँ के पैर चटि चटि कऽ माफी मंगने रही, लेकिन तैयो हमरा बाढ़ि पानि वाला बाढ़ि आयल रहे, वएह में पुला पर से फेंकवा देने रही। हम फेर से अहाँ से पछिला बेरक गलती के लेल माफी मांगे छी, मुदा एहि बेर अहाँ के अलावा केओ जीते नहि सकैया। एहि बेर अहाँक जीत तय अछि, ताहि दुआरे हम अपन कार्यकर्ता सबके जोश बढ़ाबऽ दुआरे भांग गाजा धथुर जे छै से कार्यकर्ता सबके जोश के हाई राखऽ ला भांग गाजा धथुर और मिठाई के ऑर्डर तऽ बादो में दऽ देबै, लेकिन भांग के ऑर्डर पहिने हे दऽ दियौ। है छड़ा करिया, तू बड हुल हुल केने छ रो, शांत रह ने। खाली टा एहि बेर चुनाव जीत जइए, ओकर बाद सबसँ पहिने अपन दुलरी साइर के लऽ कऽ जेबै नेपाल घुमाबऽ। यौ मुखिया जी यौ, हमरो लेने चलब यौ मुखिया जी। लेने तऽ चलबो, मुदा फेर ई नहि कहऽ लगिहे जे बियाहो करा दिअ। हाँ, तऽ अहाँ सबके सूचित कऽ रहल छी जे फाइनल रिजल्ट लगभग आबि गेल अछि। मुखिया श्री मसोमात ठाकुर 3 वोट सँ विजय भेलाह। अरे जीत गया भाई, जीत गया। जिंदाबाद जिंदाबाद। आब तऽ हम सार के पूरा पंचायत के हिला देबै। करिया आब जो काली बाबू ओहिठाम भांग के आ रामचोन्हा हलवाई ओहिठाम 1 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ कऽ आह। आब जो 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 जो, जो जल्दी जो जल्दी जो। रे खखरी जो त रे खखरी, 1 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ दही ग त रामचोन्हा काका के हलवाई ओहिठाम आ भांग के सेहो ऑर्डर दऽ दिहे। आ समोसा तमोसा के हमसब बाद में कहबो कते क्विंटल के ऑर्डर देबाक छै से। एखन तू जाकऽ सिर्फ 1 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ दही ग जो रामचोन्हा काका दुकान में। अच्छा सुनू कारी भैया, 1 क्विंटल मिठाई में नहीं फरियात, 2 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ दिए। अच्छा भाई, जे 2 क्विंटल 4 क्विंटल जतेक मिठाई के ऑर्डर देबाक छौ दऽ दही ग जो। आइ आइ मुखिया जी दिल खोल के खर्चा करथिन। ठीक छै कारी भैया। ओह सॉरी, फेर से एक बेर ध्यान दै जाय जइयो सब गोटे, हमरा सबसँ महा मिस्टेक भऽ गेल। एक्चुअली एहि चुनाव में नट्टिन देवी 51 वोट सँ चुनाव में विजय भेली आ मसोमात ठाकुर 51 वोट सँ चुनाव में हारि गेला। राव बॉय। से कोना, एखने तऽ हम 3 वोट सँ जीतल रही, फेर 51 वोट सँ हार केना? क्षमा चाहब, हमर एकटा कार्यकर्ता गांजा के नशा में नट्टिन देवी वाला एक मुट्ठी वोट कतौ कात में राखि देने रहे। बाद में जखन ओ एक मुट्ठी वोट के हम सब गिनलिए तऽ नट्टिन देवी 51 वोट से आगा भऽ गेली आ मुखिया जी 51 वोट से पिछले बेर जेना हारि गेला। बुझलियै सब गोटे? रौ बजर खसुआ मसोमात ठाकुर, तू जिंदगी भरि मसोमात के मसोमाते रहि जेबा। वार्ड सदस्य के चुनाव जीतऽ के औकात नहि छौ आ चलि एला मुखिया चुनाव लड़ऽ। और हाँ सुन, जीत के खुशी में आइ साँझ में खाजा बटबै, आबि जइहें अपन चेला चपाटी के लऽ कऽ खाजा खाइ लेल। हरो बाह के मुखिया जी, की फायदा, की फायदा 5 बीघा खेत बेच कऽ चुनाव लड़ला सँ? खेतो बिका गेल आ चुनावो हारि गेलहुँ, से केना यै? आ मुखिया जी 51 वोट सँ पिछले बेर जेना हारि गेला। ई 51 टा सार छौ के अपन गांव में रो, जे हर बेर हमरा वोटे नहीं दैया। पता लगा करिया, पता लगा। मुखिया जी, मांस भात के जे मांस भात के जे अहाँ भोज केने रहिए से खाइ लेल तऽ सब आयल छला, अब ई केना पता चलतै जे ओ 51 आदमी छै के? गांव के लोग सब धोखेबाज निकल गेलो यार। चुनाव के चक्कर में पूरा घर घरारी बिका गेल आ तखन जे छै से एतेक पैसा बटला के बाद ओ ई सार सब धोखेबाजी केलको। एहि गामे के लोग सब गद्दार छै यार। अरे यार, सायर सर होइज लगा लगा के शपथ खुएने रहिए आ खेने रहे सार जनता सब कि अहीं के वोट देब, अहीं के वोट देब, आ तैयो ने वोट देलक जनता के नाना सब। हम सब दिन राति जनता मालिक जनता मालिक करैत रहलहुँ आ हमरा सबके नौकरो के नहि बुझलक जनता। हमरा नहि पता छलै जे गामक लोक सब एहन छल कपटी निकलते रो। सब घर घरारी बिका गेल चुनाव के चक्कर में आ तैयो नहीं जीतलहुँ। कहता हे भगवान, हमरा उठा लिया भगवान। चिंता नहीं करू मुखिया जी, नहीं कानू, सब कर्जा धीरे धीरे सधि जायत। भगवान भगवान सब नीक करथिन। अगिला बेर फेर से चुनाव जे, जे लड़बै आ देखबै अगिला बेर हारबै, मतलब जीतबे टा करबै। यौ मुखिया जी, 2 क्विंटल मिठाई के ऑर्डर दऽ देलियै, ओ सब बना उना कऽ तैयार कऽ देलकै, लऽ कऽ आबिओ रहल छै। आ समोसा के की करबै? समोसा मंगेबै कि लिट्टी मंगेबै से हमरा फरिया कऽ कहि दियौ। ओना अगर सब्सक्राइब केने छी और हमरा सपोर्ट करऽ चाहै छी तऽ प्लीज बेल आइकन जरूर दबा दियौ। धन्यवाद। और हाँ, इंस्टाग्राम पर फॉलो कर लिया, इंस्टाग्राम